जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बहुत ही सुंदर पावन समय अछि। अधिक मास, पुरुषोत्तम मास में, पुरुषोत्तम मास जे होइ छै सब मास में उत्तम मानल गेलै हन, ताहि दुआरे पुरुषोत्तम कहल गेलै हन। पुरुषोत्तम मास कहल जाइ छै। पुरुषो में जे जे उत्तम होइ छै ओकरा पुरुषोत्तम कहल जाइ छै। और पुरुषोत्तम जे छै से भगवान श्री नारायण, भगवान श्री कृष्ण कन्हैया के नाम छै। हर मास का, हर महीना का केओ ने केओ स्वामी छथिन। हर मास के स्वामी छथिन। तऽ मले मास जे छै, श्री नारायण विष्णु लग गेला। विष्णु लग जाकऽ कहै छथिन, हे भगवान, हमरा सब केओ मल मास कहैया, मल मास। मल मास कहैया और हमरा मास में केओ भी शुभ कार्य नहीं करैया, केओ भी शुभ कार्य नहीं करै छथि। लेकिन अहाँके बनायल गेल ई मास छै, अहाँके शरण में आयल छी और अहाँके शरणागत में छी हम। भगवान नारायण कहलखिन, ई तऽ सही बात छै। तिथि जे होइ छै से चंद्रमा के हिसाब से होइ छै। ताहिके वजहसँ 2 वर्ष के बाद तेसर वर्ष जखन होइ छै तऽ कुल तिथि मिला करके एकटा महीना अलगसँ आबै छै। ताहि दुआरे एकरा अधिक मास कहल गेलै हन। लेकिन मास सबके ई लगलै, ई मास जे छै से बेकार मास छै, मल मास छै, मल के समान छै। ताहि दुआरे नारायण के पास गेलखिन आ नारायण के पास जखन गेलखिन तऽ भगवान विष्णु जे छलखिन, नारायण, से हमर गोलोकवासी गोलोक स्वामी श्री कृष्ण के पास में लऽ गेलखिन। कहलखिन, अहीं किछु उद्धार करियौ एहि मास के। तऽ कहलखिन, जो तोहर मास के नाम भऽ गेलो पुरुषोत्तम मास, हम अपन नामे दऽ देलियौ। जखन भगवान पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण अपन नामे जोड़ि देलखिन तो मास का बारे में बतेनाइए बहुत ही अधूरा रहते। कहल जाइ छै, नॉर्मल दिना कोनो भी मास में नॉर्मल दिन तिथि के अहाँ दीप जलाओ तऽ एकटा दीप जलाबै के फल भेटत। जे एकटा दीप जलेबै ओ दीप जलाबै के फल भेटत। कार्तिक मास में अगर अहाँ एकटा दीप जलाबै छियै, एकटा दीप दान करै छी, तऽ अहाँके 1000 दीप जलेलाके फल भेटत। और वएह एकटा दीप अहाँ अधिक मास यानी कि पुरुषोत्तम मासमे जलेबै, पुरुषोत्तम मासमे एकटा दीप दान करब तऽ अहाँके अनंत गुना अनंत कोटि फल भेटत। दीप वएह छै, तीर्थ और मास अलग छै। एकदम सामान्य मास में अहाँ दीप जलाओ, एकटा दीप के फल भेटत। कार्तिक मास में 1000टा दीप के फल भेटत और अधिक मास में अनंतटा दीप जलावे के, दीप दान करे का फल भेटत। नॉर्मल सामान्य तिथि में, सामान्य मास में भगवान नारायण के नाम लिया, भगवान कृष्ण के नाम लिया, एक बेर 1000 बेर से नारायण के नाम लेबनि तऽ 3 बेर श्री राम के नाम लेला से अहाँके 1000 बेर नारायण के नाम के फल भेटत। और एक बेर यदि कृष्ण के नाम लेबै तऽ 1000 बेर नारायण के नाम लेला के फल भेटत। लेकिन कार्तिक मास में श्री राधा दामोदर के नाम लेबै तो कई हजार गुना भगवान के नाम लेकर फल भेटत। और एहि अधिक मास में, एहि पुरुषोत्तम मास में जहाँ एक बेर भगवान के नाम लेबै, अनंत कोटि भगवान के नाम लेला फल भेटत। तो वह हमरा अहाँ के समक्ष पुरुषोत्तम मास छै, कते सुंदर मास छै। अहाँ सबके आशीर्वाद से, अहाँ सबके कृपा से और अहाँ सबके सहयोग से ई हरि कीर्तन भजन शुरू भेल हन। जग के मालिक तऽ जगदीश छथिन, तो राधा रानी के जे इच्छा हेतनि सएह हेतै।